एगो एगो 50,000 में बरद लावलिए, मन खराब भए गेलै गो। एगो बाप, ठीक हेतै कि नहि हेतै? नहि कुट्टी खाइ छै, नहि घास खाइ छै। की भेलौ तोरा? मुँहमे बोली नहि छै जे कहतै हमरा एना भेलै। की भेलौ गई माय? फेकना। की? काल्हिए से हमर बरद पड़ि गेलै, 50,000 मे लेने छलियै। की कहबो, ने कुट्टी खाइ छौ, ने पानि पियै छौ, ने घास खाइ छौ, किछो ने खाइ छै। एगो अथी डॉक्टर के आनि दे गो, एगो आनि दे अथी डॉक्टर के बाबू। रुक माय, देखै छी हम गाँव पर डॉक्टर के। एगो जो जल्दी से। जाइ छी, एगो देख। बहुत बेराम पड़ि गेलै हमर देख हम बरद रुक गो। डॉक्टर के लऽ कऽ अबै छी, रुक। कथी लागे हर जोतबै, गाड़ी जोतै छलियै एगो, गुजर काटै छलियै। हे भगवान, हे महादेव बाबा, की भए गेल तोरा? बजबो कर ने, बोली छै जे बजतै। डॉक्टर लग पहुँचलियै, डॉक्टर लग कते दूर रहलै हँ? दाँत हैया आबि गेलियै। कराबै छै गो। डॉक्टर साहब, 7 दिन से हमर ई बरद बीमार छै। अच्छा। हाँ, इएह छियै। ए, मुँह में का लाठी देना छै बरद का? अरे नहि कुछ खाइ छै, की करियै? तऽ लास्ट मे ओकरा एतऽ घाव भऽ गेल छै, तऽ इहे दऽ देलियै। अच्छा, दवाई कथी रखा था? पकड़ो, अरे पकड़ा था। हैया, रुक रुक। रो अरे, कदम चलो। चलो चलो अब। दाँत कट कराबै छै गो। रखो। हैया एलै गो। दवाई गिरलो डॉक्टर साहब। एगो एली गो डॉक्टर, हमरा बरद के छोड़ा देखो। अरे आगे बुढ़िया, मुँह में का लाठी देना जी बरद का? एगो नहि गो, दाँत कड़कड़ाबै छै गो। हे भगवान, हे महादेव बाबा, कोना के छुटिया हमरा। अच्छा, ए पकना। हाँ डॉक्टर पानि साहब। लाबे, एक लोटा पानि लाबो। कते दिन से बुढ़िया बीमार छौ गे? एगो डॉक्टर, एगो डॉक्टर बाबू, जल्दी से दै सुइया गो, लेर पटा जाइ छै गो। कते दिन से बीमार छौ? एगो देखी ने गो, काल्हि 7 दिन से, 7 दिन से। 7 दिन से? हाँ हाँ ए, पेट फूलेना छौ बरद का? अच्छा। जमाइन देली या? नहि देलियै। तुरंत किछो होइ छै, घरैया दवाइ छोड़ि दै छी आ तोरा आरके डॉक्टर लबुआल फुरै छी। एकरा जमाइन के खदकी बना के देना चाही। अच्छा। आधा पौआ जमाइन का इनोर पानि में खदका का आ ओकर रस पिया का आ उ सीठी जे होइ छै, हाँ हाँ सेहो तोरा खिया देना चाही। बरद का अथी सटक जतियै ना। आइ दऽ पेट देबै। सटक जेतै गो? तब। नहि बुझने रहियै डॉक्टर बाबू, बना एलियै, बता देलियै। रुकि जो। रुकले छियै गो, लेकिन मुड़ी कोना माथा घुराना छै, एना घुराना। एहि पाउडर जे छै, एकरा खदकी बना कऽ हाँ हाँ चार टाइम दिए। ठीक छै, ठीक। एते एते गोली बना कऽ, बुझली? रुकि जो। बढ़िया छै। ई गोटी जे छै, सुबह शाम एकटा के दिए। अच्छा अच्छा, देबै देबै, तीन टाइम ने? हाँ। हाँ, रुक जाओ। बाबू, बाबू, तोरे लागे नीक कहै छौ गो। एगो मिला दे। रखना। हाँ भैया। रह। मिला दे गो। अरे फेंकना। हाँ डॉक्टर साहब। भरत का जावा ठीक है दे तावा गाड़ी न हर न बरद किछो न जोत सकै छी। किछो नहि जोतबै। मैया के गरम पानि दिए बरद का। कखनी का पिएला? कखनी के देबै? भिनसरवा का। भिनसरवा के? हाँ, अब जमाइन के खदकी बना के देवे के लिए ई पाउडर दिए। बरद ठीक भऽ जेतै। क्लियर। गो 7 दिन से किछो न, पानिओ न पीने छै। आप सब चीज पीते। अच्छा सुन, बेसी हरान करतो, ई टेट्रासाइक्लिन छै। एकरा जे छै, एकरा मुंह दऽ कऽ पिया दी। ठीक छै। ला फीस ला। कते पाइ भेल? 750 टका भारू। 750 टका? हाँ। अच्छा एकटा बात कहता। हाँ। भरत के मालिक तू छ की? हैया उ छथिन हमर माँ। एकरो मन कन मलायल जकाँ लगै छै, रह एकरो एक भैल दबाई दए दै छी। ए, हमरा बरद के टेंशन से ना हमरा मन खराब छै। नहीं गए, बरद के टेंशन से नहीं, बर्दे के बीमारी तोरा सरुआ रोग पकड़ लेने छै। हमरा दवाई तोरा बर्दे के फिट कर तोरा। ए, गो बाबू गो, ए, तू मात ल डॉक्टर से कि तू की छ? ए रह। मरबै नै, गो। की करै छौ डॉक्टर? गो। की? ए, भाग लियो, अरे बाप रे। डॉक्टर जी ओ की पैसा घरे पर पुगा दियो। बाबा। गो, हमरा सुइया भोग छै लगन मर जा तू हमे। गो बा। चल तो दवाई लेलिए ना। ई तो हमरा भोग दे दिया कि नहीं मर दिया, जतिया लिए। माल के सुइया। ई पकड़। बुझि गेल छियै केना केना खेबाक छै? ई कहलकै कि मुंह दऽ के पिया देल। हाँ, जब बेसी मोन खराब हेतै तब। हाँ। आ ई 3 टाइम दवा। हाँ, सुबह साँझ भोर आ ई कहने 4 छै। बेर। हाँ, 4 बेर। की? हेतै। चल।